छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पूजा जखन कथा सुनब तऽ की करब आ की नहि करब से अपने सबके बतबै छी। कथा सुनऽके टाइममे भगवान जितवाहनपर आ चिल्हो सियारोपर ध्यान राखब, एम्हर ओम्हर ध्यान नहि भटकऽके चाही। कथा एकदम शान्तिपूर्वक सुनब, फूलके चीर चार कऽ कऽ नहि फेकब, माथमे हाथ नहि लगायब, केशमे एना एना जे हौअबैत रहै छी से नहि हौआयब, ओहिसँ ढील मरि जायत चाहे बाल टूटि जायत, से नहि करब। दाँतमे नाखूनके आङ्गुरके लोक कतेक लोक दाँतके खटखटबैत रहै छै, से नहि करब। औङ्कुरी हाथमे धयने रहब तऽ ओकरा नहि नाखूनसँ खोँटब। नीचाँ बैसल रहब तऽ कतेक लोकके आदत रहै छै एना एना कऽ जमीन खोँटऽके, से नहि करब। कथा सुनऽके समयमे कथा सुनब तऽ एकदम ध्यानसँ सुनब, ध्यानपूर्वक सुनब, ध्यान एम्हर ओम्हर नहि भटके। लोक जाइ छै कथा सुनऽ लए, 100 रङ्गके बात परिवारके ओहिठमन जा कऽ बतियाए लगै छै। अहाँ सबके बतियाएके अनदिना बतियाउ, कथाके टाइममे नहि बतियाउ। ई बहुत दोखके भागी बनै छै, जे पण्डित कहै छै सेहो आ जे सुनै छथिन सेहो। आधा कथा छोड़ि कऽ नहि आयब जे आधा सुनि लेलहुँ आब आधा जाइ छी, से नहि। पूरा कथा सुनब, पूरा पूजा करब, पूजा आरती करब, तखन अहाँ सब से जायब घर। तऽ अपने सबके कथा सुनऽ कालमे की करब आ की नहि करब से कहि देलहुँ हँ। मनमे राधे राधे करैत रहब, हरे कृष्णा हरे कृष्णा करैत रहब, हरे जितवाहन हरे जितवाहन करैत रहब, देवताके नाम लैत रहब आ कथा सुनैत रहब मोने मोने। आरो किछु करऽके जरूरत नहि अइ। तऽ अपने सबके वीडियो बना देलहुँ हँ, नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।